नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशालामे अहाँ सभक स्वागत अछि। प्रथम चरणके अभ्यास कऽ रहल छी, जाहिमे पूरा वर्णमालाके जानकारी अहाँ सबके दऽ देल गेल अछि। आइ किछु मात्रा रहित शब्द आ वाक्यके अभ्यास करब। तऽ सर्वप्रथम देखियौ दू वर्णसँ बनल शब्द, सरल शब्द देखियौ दू वर्णसँ बनल। तऽ सर्वप्रथम देखियौ एकटा शब्द लै छी, जेना पहिल शब्द है एक। देख रहल छी स्क्रीन पर लिखल बहुत सारा छै, एहिमे से किछु किछु शब्द हम बतायब। पहिने देखियौ ए बनेलहुँ, ऊपरमे डेढ़ नहि होइ छै आ बगलमे ई क बना देलियै, ई भऽ गेल अहाँके एक। ठीक छै। तहिना एकटा आओर शब्द लै छी, जेना छै धन। तऽ धनके लेल जे छै से ई ध बना लिअ, एनाके मिथिलाक्षरमे ध बनबै छी, ई ध बना लेलहुँ आ न तऽ ऊपरमे ई डाँटि देलियै, एकरे एना कऽ न बना लेलहुँ आ ऊपरमे पूरा डाँटि दऽ देलियै। ई भऽ गेल अहाँके धन। तहिना एकटा शब्द आओर लऽ लिअ नभ। तऽ न ई न बना लेलहुँ, पूरा डाँढ़ हेतै एहिके ऊपरमे, बामा दहिना दुनू कात आ भ, एकरे लम्बा डाँढ़ कऽ लेलहुँ आ ई भ, ई डाँढ़ नहि सटतै। पुनः देख लियौ एक बेर, ई न बनेलहुँ, ऊपरमे डाँढ़ देलियै, डाँढ़ लम्बा कऽ कऽ ई एना कऽ ई भ बना लेलहुँ, तऽ ई भऽ गेल अहाँके नभ। ध्यान देबै तऽ डाँढ़ नहि सटतै। आगाँ देखियौ सम, तऽ स एना कऽ बनेलहुँ, ऊपरमे डाँढ़ देलियै आ ई एना कऽ म ऊपरमे लऽ गेलहुँ, ऊपरमे पूरा डाँढ़ दऽ देलियै, तऽ ई भऽ गेल अहाँके सम। तऽ ई भऽ गेल दू वर्णसँ बनल, दू वर्णसँ बनल शब्द, सरल शब्द। आब आउ आगाँ देखै छियै तीन टा वर्ण के मिला कऽ तीन वर्णसँ मिलल शब्द सब। तऽ ई देखियौ सर्वप्रथम एकटा शब्द देख रहल छियै, पहिल लिखल छै कमल। तऽ कमल बहुत आसान छै, देखियौ क म आ ल तीनू, तऽ क बना लेलहुँ, इएहके डाँढ़के आगाँ करैत ई एना कऽ म कहने छलहुँ, दू जकाँ घुमा कऽ एकरे ऊपर मुँहे लऽ गेलहुँ, ई भऽ गेल म। एकरे कनि आगाँ कऽ लिअ, नीचा मुँहे डाँढ़ दियौ आ ई आकृति जोड़लहुँ आ ई ल भऽ गेल, तऽ ई भऽ गेल कमल। ठीक छै। तहिना एहि परमे एकटा शब्द आओर देख लियौ नहर। तऽ नहर न मे ई न बना लेलहुँ, ऊपरमे पूरा डाँढ़ हेतै, ह के दूटा रूप बतायल गेल अछि, ई रूप देख लियौ, ई एना कऽ बनबै छी आ एहि तरीकासँ एना कऽ ई भऽ गेल न ह आ र, तऽ र एना कऽ बना लेलहुँ, तऽ ई भऽ गेल नहर। ठीक, एहिमे बहुत सारा शब्द छै, हम एक दूटा शब्द बता रहल छी, बाँकी अहाँके अभ्यास करैके अछि। देखियौ एकटा शब्द भरत, तऽ भरतके लेल ई एना कऽ भ बना लेलहुँ। ठीक छै, ऊपरमे डाँढ़ देलियै, ध्यान राखब डाँढ़ नहि सटै छै, र बना लेलहुँ एना कऽ र आ फेर इएह डाँढ़के आगाँ कऽ लिअ आ ई त, तऽ त के ऊपरका डाँढ़ नहि सटै छै त सङ्गे, तऽ ई भऽ गेल अहाँके भरत। तेना एकटा शब्द आओर लऽ लिअ फसल। तऽ फसल देखियौ, फसलके लेल एना कऽ फ दू जकाँ बनबै छलहुँ, एकरे ऊपर लऽ जाइ छलहुँ, एना कऽ आकृति बना दै छलियै, ऊपरमे डाँढ़, इहो ऊपरका डाँढ़ नहि सटै छै। आ स बनेलियै तऽ स के लेल देखियौ केना करबै, इएह डाँढ़सँ एना कऽ ई बनेलहुँ, एकरे एना कऽ लऽ गेलहुँ, ऊपरमे पूरा डाँढ़ देलियै आगाँ कऽ कऽ आ ई ल जेना आकृति जोड़ने छलहुँ हेँ, ई एना कऽ ल बना लेलहुँ, तऽ ई भऽ गेल अहाँके फसल। ठीक छै। तऽ ई जे छै तीन वर्णसँ बनल शब्द सब देखलियै, सरल शब्द सब जाहिमे मात्रा नहि लागल छै, किएक तऽ द्वितीय चरणमे मात्राके अभ्यास कराओल जायत। आब देखियौ तीन के देखलहुँ, आब चारि वर्णसँ बनल संयुक्ता शब्द आओर चारि वर्ण एहिके अलावा सरल वाक्य सब सेहो देखब। तऽ सर्वप्रथम देखियौ चारि वाला, तऽ एहिमे पहिल शब्द लेलहुँ दमकल, तऽ द आ म बनेलहुँ आ क क लिखलहुँ आ ल लिख लिअ, तऽ ई भऽ गेल दमकल। बहुत आसान छै, नीक लागत लिखैमे, हाथ घूमत बहुत बढ़िआँ। आब देखियौ अनलक, तऽ अ बना लेलहुँ, ई न भऽ गेल आ इएहके आगाँ डाँढ़ केलहुँ, ई ल बना लेलहुँ। ठीक छै, आओर एकरे आगाँ करैत आ एहिमे ई क लिख लेलहुँ, तऽ ई भऽ गेल अनलक। ठीक छै। तऽ ई तऽ भऽ गेल अहाँके चारि वर्णसँ बनल सरल शब्द। आब किछु वाक्य सेहो देख लै छी, सरल वाक्य सब जाहिमे मात्रा नहि लागल छै। तऽ ई चारिटा अहाँके स्क्रीन पर देखा रहल हैत, एहि पर मे एकटा हम अहाँके बता दै छी। तऽ सर्वप्रथम पहिले लऽ लिअ हमर कहल कर। ठीक छै। तऽ हमर हमर कहल करके लेल पहिने हमर लिखू, ह बनेलहुँ पहिने ई एना कऽ, ई ह ह भऽ गेल आ म बना लिअ तऽ एना कऽ ई घुमबैत ई एना कऽ म लऽ गेलहुँ आ फेर र कऽ लिअ तऽ ई भऽ गेल हमर। ठीक छै, डाँर आगाँ कऽ देलियै। हमर कहल तऽ क, फेर ई ह बना लेलहुँ, ह, आ फेर ई ल, तऽ ई भऽ गेल हमर कहल आ करह। ई क, फेर ई र, आ फेर ई ह। ठीक छै, ई भऽ गेल अहाँके सरल वाक्य मात्रा रहित। ठीक छै, बाकीके जते शब्द छै, वाक्य छै, एकरा अहाँके अपना स्वयं अभ्यास करबाक अछि। तऽ आइ अपने सब मात्रा रहित शब्द आ वाक्यके अभ्यास केलहुँ। स्क्रीन पर देखा रहल हैत, एकर अभ्यास करैके अछि, मोन लगा कऽ अभ्यास करू। जय मिथिला।